Hello Mithila, Mr and Mrs Maithil and youngster, welcome to Mithila TV. You are watching Mithila TV, which has been serving Mithila and Maithil along with their culture and heritage since 12 September 2018. In this video, you will be find your lateral inverted image if you are migrated Maithil. If you are any member of any society or NGO. If you are non-Maithil, then you will be compare your culture with Mithila and you can satisfy yourselves. That is why and how the Mithila is regarded as VIP constituency. हे प्रबुद्ध मैथिल, आउ आइ अपने सबके लऽ चलै छी ओहि प्रांत जतय जाय अपने के अपन गाम संभवतः याद आबि जायत। मिथिले एकटा एहन प्रांत अछि जतय महादेव के अनंत रूप में सबसँ बेसी रूप में पूजल जाइत अछि, जेना बुढ़वा लिंग, पार्थिव लिंग, कृतमुख, पंचमुख। एहि सब रूप में महादेव के भारतक आन प्रांत में नहि पूजा होइत अछि। गौरतलब अछि जे आब मिथिला में सेहो घर घर पूजा नहि होइत अछि, तऽ शहर के लेल, एहिठमन के लोक के लेल तऽ आब ई एकटा ऑड बात भऽ गेल अछि। मुदा ध्यानप्रद बात अछि जे आइयो मिथिला के संतान भारत में कतौ अछि जे अपन संस्कृत और संस्कृति के जीवंत रखने अछि। निश्चित रूप सँ एहि धन्यवाद के पात्र छथि सुंदर शहर सूरत के आबाल वृद्ध मैथिलगण। आउ आइ देखू जे प्रवासी कोना अपन संस्कृति के बचाबऽ में लागल छथि। आउ पहुँच गेलहुँ मिथिला सँ दिल्ली आ दिल्ली सँ गुजरात के शहर सूरत। Hare Ram Hare Hare ब्रह्मणे नमः। ब्रह्माणमावधापयामि। सयोगा इन्द्रसगणो मरुद्भिः सोमं भगवतः सूरविद्वान् जय शत्रो नमवदो स्वादा भयंकरो हि विशुदो नः। भूर्वाचा भो इन्द्रया गत्ते इन्द्राय नमः। इन्द्रमावधापयामि। स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा धर्माग्रे। भूर्वाचा भो यमाय गत्ते यमाय नमः। यमावधापयामि। ओंकारेण समापो आब देखू जे मैथिलानी के छथि, अपन अबोध वंशज के की सिखा रहल छथि, केना बनाओल जाइत अछि पार्थिव लिंग, कतेक संख्या होइत अछि एक पार्थिव लिंग में, ओहि में र यानी आर ओ डब्ल्यू कतेक होइत अछि। आ कतेक होइत अछि C O L U M N column. पुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यताम् भद्राङ्गर्णेभिः शृणुयाम देवा भद्रां पश्येमाक्षभिर्जत्राः ैरङ्गैर्दृष्ट्वा विरथे महिरे महितं यदायुः देवानां भद्रासुमर्जूयतां देवानाग्गुरातिरभिनो निवर्ततां देवानाग्नोसर्यमुपधेदिमाभयन् देवा न आयुः प्रतिरन्तु जीवसे। ॐ दीर्घायुस्त ओखदे खनिता तस्मै चत्वा खनाम्यहं मा ततो त्वं दीर्घायुर्भूत्वा शतमल्लदाभिरोहसात। ॐ द्रविणोदाः पिपीफते जुहोत प्रचतिष्ठत निष्णाद्रदुभीक्षत सात्वा सवानाग्गुषुवता मग्निर्ग्रहपतीनाग्गुसोमो वनस्पतीनां बृहस्पतिर्वाच इन्द्रो ज्येष्ठाय रुद्रः वसुर्यो मित्रः सत्यो वरुणो धर्मपतीनां रक्षाघोषेण पिशाचास्तरन्ति देवानामोजः प्रथम पुंडरीकाक्षा बना दो, पुंडरीकाक्षा बना दो, जल नीचे गिरा दीजिए। ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा। रह दियौ ने, आब भऽ गेलनि। तुलसी छैहे ने तऽ। चलो आसन पर हाथ लगाओ, आसन पर हाथ लगाओ। ओम शिवनाथ भवानी करानी ओम आधार शक्ति नमः, पृथ्वी नमः, धरित्री नमः। फूल धरिवा अपना आसन के नीचे लगाई फूल धरिवा। ओम आधार शक्ति नमः, पृथ्वी नमो नमः। हस्त प्रक्षाल्य हाथ धरिया। जिनका सिखा हुआ है सिखा पहन ले, जिनका नहीं हुआ वो नहीं है। जैसे रुमाल रुमाल हुआ तो हो जाए, नहीं तो कोनो बात नहीं है। ओम चित्रूपिणी महामाये दिव्य तेज सुमन्विते दुष्ट देवी शिखावती तेज गुरु स्वामी हस्तम प्रक्षाल्य। हाँ बस। ओते सिक्का छलै दियौ ने बुआ। सब दऽ देने छलै। हाथ में अक्षत डाले, फूल डाले और दक्षिणा से डाले संकल्प के लिए। लिया। लाल वाला मत होए, हरा वाला मत होए, टीका के होए यथाशक्ति ले लो। ला दो दियो फोन। ला फोन दो दियो। ला जब कुर्सी पर बैठ। नहीं पापा, लाइव देखेते ओते चैनल वाला के, पापा के एकटा कुर्सी। लाइव करो भैया। 3 बाई 3 में इस पर पूरा छूट है। ओम पंचनग्रह सरस्वती मप्रियन्ते सरस्वती भवद्रविता। हेलो। ओम भयस्वमे रसोच्चमे। हाँ, आज ट्यूशन छुट्टी है। ले ट्यूशन वाली के लिए बीच का दवा भी, बीच का ललका। स्नानं समर्पयामि नीलकंठाय नमः। ओते काल नहि करू। मृत्युंजयाय नमः, पार्थिवेश्वराय नमः। भय ओम फलोदक स्नानं समर्पयामि। फलोदक स्नान से अशुद्ध जल दीजिएगा दो बार। हाँ। चढ़ाइए। लऽ जायब। ओम शुद्धोदक स्नानान्ते शुद्धाचमनीय जल समर्पयामि। एक बार और जल दे दीजिए। अब जो है, अब जूस जो है किस चीज का है? अनार का है तो अनार का ले लीजिए। हाँ, जो भी जूस है बराबर। अभी वेद मंत्र चल रहा है, एक मिनट ध्यान दीजिएगा, समझ लीजिएगा, सुनिए। पहले अनार का ले लीजिए, इसके बाद जो क्रम क्रम से क्या क्या है। अनार है, एप्पल है, मैंगो है और पाइनएप्पल। पहले अनार ले लीजिए, उसके बाद मैंगो ले लीजिएगा, उसके बाद पाइनएप्पल ले लीजिएगा, बराबर। मन से चलता है आप लोग, एक ग्लास पूरा हो दूसरा ले लीजिएगा, दूसरा पूरा हो तीसरा ले लीजिएगा, बराबर। प्रसन्नता से। ओम जहाँ इधर देखते रहिए सब। पानि माइक है, माइक नहि बजै छौ, माइक देखी ने पावर के। पानि पानि हाँ रे अमन रे। वॉचमैन कतऽ गेलै? वॉचमैन के कहियौ ने। जल लिअ माइक। अवतारंग संसार सारंग भुजगेंद्र हार सदा बसंत नमामि। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे। ये हटाओ ना कभी बात करते। कमे कमे दहक ना हो। कमे दै छियै। ये बात नहीं करिए, टीवी में आ जाएगा। पूजा ते में बात करते हैं। अरे आप लोग कोने में क्यों रहते हैं? इधर आइए। आज मैं भगवान को बोला हूँ, सब एक हो जाएगा। समझ गए? अरे मान लीजिए छुटका है, लेकिन कम से कम धुआं तो लगना चाहिए ना शरीर में। समझ गए ना? ये सब बार बार इसलिए खींच रहा हूँ कि अभी वो जो हुआ सो लाइव था, और ये जो है ना विशेष प्रसारण में देगा अभी। अहुआ है, अहुआ एठमा ना न कनी। आओ ना रे भाई। कहाँ थी? अरे लो भाई। नहीं तो सेल्फी लेता है ना, सेल्फी। आहा। राजीव वो देखो बूढ़ी, आपको आपको वीडियो लिया कि नहीं किसी ने? आप सबको वीडियो कर रहे हो। मेरा अभी तक नहीं हुआ है। तो मैं कर देता हूँ ना। कोई बात नहीं, जान दो ना, सबका हो गया, मेरा हो गया। आपका नहीं हुआ, देख रहा हूँ। नहीं नहीं, जल्दी नीचे आ जा। सुबह से देख रहा हूँ। सबका हो गया तो मेरा हो गया। आपका भाई दुबे जी, आपका लड़का नहीं आया छोटा वाला? ओमकार नहीं दिखता है। नहीं, वो कहाँ गया है? हैं? श्रीमान मिथिला टीवी के श्रोता, दर्शक आ सब्सक्राइबर के अपने अपना मुँह से एकटा छोट परिचय दियो। हमर गाम भेल अहाँके, हमर नाम भेल मुनि शंकर मिश्र, गाम भेल हमरा देपुरा, थाना बेनीपट्टी, जिला मधुबनी। अच्छा अच्छा, बिहार। तऽ अपने ई गुजरात में कतऽ रहै छियै? गुजरात में हम सूरत में रहि रहल छी। अच्छा, सूरत में छियै। तऽ ई सूरत में अपने कतेक वर्ष से छियै? 30 वर्ष से रहि रहल छी हम सूरत। 30 वर्ष एकटा लम्बा समय होइ छै, एकटा जेनरेशन अपने ओहिठाम बिता देलियै। जी। तऽ ई आजादीके बाद मिथिलाके सर्वविदित पहचान जे छल ओ पतनके ओर अग्रसर भेल आ पलायनके पश्चात शहरी प्रवासी सम्पन्न भेलाके बादो ओकर दोहने करऽमे लागल छथि। अपने कतेक सहमत छी एहि बातसँ आओर एकर कारण की अछि? एकर कारण ई अइ जे हुनकर माँ बाप आइ काल्हि के जे जेनरेशन छनि तिनकर माँ बाप सबके अहाँके ई होबाक चाही, माता पिताजी के, जे हम अपना बच्चा के कोन तरह से संस्कार दी, केना संस्कार दी, कोन हिसाब से वार्तालाप करी। आइ काल्हि कतेक आदमी एहन भऽ गेल छथि जे अपना घरो में बाल बच्चा के साथ में अहाँके हिंदी में वार्तालाप कऽ रहल जी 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 जी। आर हम सब की छी, अखनो कोनो हमर बाल बच्चा सब छथि, एमएससी में हमर लड़का पढ़ि रहल छथि, जी, जी। बीकॉम फर्स्ट ईयर में हमर लड़की छथि, तत्पुरांत हम अहाँके मैथिलीए में सब आदमी ऑल फैमिली हम जे छी से मैथिली में बात करै छी, ताकि हमर मिथिला के कतेक अहाँके आगा बोली बढ़े आ कोन तरह से अहाँके हमर मिथिला आगा बढ़े। बिल्कुल। अपने आइ गुजरातमे जतेक नीक ढङ्गसँ जतेक प्रशंसनीय कार्य मिथिलाके संस्कृत आओर संस्कृतिके रक्षाके लेल कऽ रहल छी ओ एकटा निश्चित रूपसँ प्रशंसनीय अछि, तऽ एकर की कारण अछि? एकर ई कारण ये जे हम गांव घर में जाबैत रहलहुँ। हम दिसंबर 89 में हम आयल छी अहाँके सूरत। आ जाबे तक हम गाम घर में रहलहुँ तऽ हमर जे पूर्वज छलथि हे या हमर गांव घर के समाजक लोक छलथि हे से अहाँके ई सब धार्मिक कार्यक्रम बरोबर करै छलथि हे। हमरा गांव में एकटा काली स्थान अछि। जी जी। ओहि काली स्थान में अहाँके बरोबर कोनो ने कोनो कार्यक्रम सब होइत रहै छल। जी जी। नवाह जेना भऽ गेल, नवाह 9 दिन के, तऽ ओ सब होइत छलै। तऽ ओहि समय में हमरा सबके बचपना रहै आ बचपना में हम सब ई सब देखै छलहुँ। तऽ देखै छलहुँ तऽ ओ संस्कार हमरा सबके अंदर अखन तक जी जी एहिठमन अछि। एहिठमन अछि तऽ हम एहिठमन अहाँके सन 2000 में बहुत बड़ा बड़ा अष्टजाम के प्रोग्राम एहिठमन केने रही, बहुत बड़ा बड़ा प्रोग्राम। जाहि समय में पीसी पांड्या साहब रहथि अहाँके डीजीपी गुजरात के, ओ सब सब अहाँके प्रोग्राम में आयल रहथि। अपन ब्रिजेश झा 2005 के अहाँके ओ रहथि सूरत में, हमरा ओ आयल रहथि। सुधीर सिन्हा साहब ओ रहथि, ओ हमरा प्रोग्राम में। हमरा नेता सबसे नहि कोनो तरह के लेना देना, लेकिन कियाक तऽ हमरा ने राजनीति करऽ के कोनो तरह के ने कोनो तरह के बात। हम अपन समाज केना हमरा अहाँके मिथिला से, अहाँके मैथिली भाषा से और मैथिली संस्कृति से जुड़ता, ताहि के लेल हम हरदम अहाँके अग्रसर रहि रहल छी। बिल्कुल। तऽ आइ अपने गुजरातमे मिथिलाके पताखा फहरा रहल छी, ई निश्चित रूपसँ कहल जा सकैए। तऽ ई कार्य कऽ कऽ अपनेके कते खुशी बुझाइए? बहुत आनंद, बहुत आनंद आबि रहल है जे कि पाइ तऽ केओ कमा लेता, लेकिन कहऽ के मतलब एहि तरह के अहाँके संस्कृति जे हमर बाल बच्चा सब जे छथि, आबऽ वाला जे हमर समय छथि अहाँके मिथिला के, आइ काल्हि लोक विद्यापति समारोह कऽ रहल छै, कोनो नेता के बजा लै छथि, नेता के साथ हुनका जान पहचान भऽ जाइ छनि। हमर आइ तक जतेक प्रोग्राम भेल, हम अपने के वीडियो और भेजब, सन 2000 से लऽ कऽ और अखन तक कोनो तरह के हम नेता के नहि बजा रहल छी। एखन बढ़िया बढ़िया नेता छथि, लेकिन हमरा राजीकरण नहि करऽ के, कहऽ के मतलब जी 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 हम हरदम मिथिला केना आगा बढ़े, मिथिला समाज केना अग्रसर हो, जी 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 कोनो तरह के राजनीति नहि हुए, एहिसँ हम हरदम जुड़ल रहै छी। हमर जतेक मिथिला के एठमन बच्चा जी जी ओ केना आगा बढ़े, ई सब देखे, कियाक तऽ मिथिला के पहचान आब धीरे धीरे मिटल जाय। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। ताहि लऽ कऽ हम एहिमे अहाँके लागल रहै छी। अपने आब ई बताउ जे की संभव अछि जे विभिन्न प्रांत में जे मैथिल के संस्था सब अछि या मैथिल सब जे प्रवास कऽ रहल छथि हुनका कोनो ढंग सँ एक सूत्र में पिरोअल जा सकैत अछि? की एकर संभावना छै? जी, अखन हम सब एकटा प्रोग्राम सोचि रहल छी जुलाई और अगस्त जेना अखने हमरा गुजरात के अंदर अंतर्राष्ट्रीय मिथिला महोत्सव भेल छल। अंतर्राष्ट्रीय जी जी तब अंतर्राष्ट्रीय मिथिला महोत्सव भेल छल, तही प्रकार के हमसब अंतर्राष्ट्रीय तऽ नहि लेकिन राष्ट्रीय अहाँके मिथिला के कोनो कार्य हम राखऽ जा रहल छी, जाहिमे जतेक अहाँके जेना भऽ गेल अहाँके इंदौर, मुंबई, हरियाणा, दिल्ली, मतलब कलकत्ता, हर जगह के आदमी के आमंत्रित करऽ जा रहल छी। बहुत नीक। जेना हमर संस्कृति विलुप्त भेल जाय, जी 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 सब चीज से आब अहाँके जेना उपनयन भेल, विवाह भेल, सब चीज धीरे धीरे विलुप्त भेल जाइया, तऽ ओहि चीज केना अहाँके जागत? तऽ ओहि के हम प्रयास में अहाँके लागल छी जे प्रोग्राम हमरा अहाँके जुलाई अगस्त में होबऽ जा रहल। बिल्कुल नीक काज ये। तऽ दिल्ली के जे संस्था बनेनहार लोक सब छथि ओ सब कहै छथि कि जे हमरा सबके लोक गारि पढ़ै छल एहिठाम, तैं हमसब संस्था बनेलहुँ। सरकारसँ जहन पूछल जाइ छनि जे एतेक संस्थाके रजिस्ट्रेशन अहाँ किएक दऽ रहल छी, 600 संस्था दिल्लीमे भऽ गेल, एकटा शहरमे 6टा संस्था एकटा मात्र मैथिल टाके भऽ गेल, एकर की कारण अइ? तऽ सरकार कहै छथि जे संस्थाके रजिस्ट्रेशन हम एहि लऽ कऽ दऽ रहल छी जे भारतके संविधानके अनुसार हर केओ अपन अपन संस्कृतिके बचा कऽ राखथि आओर हुनका लेल सरकार प्रोत्साहनके लेल तैयार अछि। तऽ अपने सब जे गुजरातमे ई एहि तरहके काज सोचि रहल छियै तऽ एहि तरहके संस्थाके बनेबाके अपने सभक की उद्देश्य अइ? जी देखियौ, 600 संस्था जे बनेलथि है लोक ने, संस्था तऽ एकेटा काफी छै, यदि व्यवस्थित संस्था चले तऽ एकेटा काफी छै। 600 बनबऽ के नहि कोनो जरूरत छै। इएह बात लोक के नहि बुझऽ अबै छनि। जी जी अहूठाम हमरा सबके सुरतो मे ये अहाँके संस्था, तऽ कतेक आदमी जे नेता अबै छथि तऽ फोटो खींचवला मारामारी अहाँके। बिल्कुल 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 हम जे देख रहल छियनि, जेना कोनो नेता आयत ने, 100% सच इएह ये। जी, फोटो स्टेज पर अहाँके चढ़ऽ नहि देता। ओ अपन फोटो, हुनकर तस्वीर केना आवन आ काल्हि पेपर में केना आवन, ओहि के लेल एहिठमन अहाँके हम देख रहल छियै। तऽ तहिना सब जगह छै। आइ 6-7 संस्था खुलऽ के कोनो जरूरत नहि। एकेटा संस्था काफी छै। आइ जेना उदाहरण लऽ लिअ अपने के, जेना नरेंद्र मोदी जी, आइ कतेक हुनकर जश भऽ रहल छनि, मानि कऽ चलू। तऽ तहिना अपना मिथिलांचल के यदि आदमी छथि, आइ एकटा विद्यापति जी छलथि हेँ, तऽ केना पूरा विश्व में हुनकर झंडा अहाँके फहरायल छनि। इएह बात लोक के मैसेज नहि जा पाबि रहल छनि जे एकटा विद्यापति पूरा विश्व के अपन सूचना दऽ देलखिन आओर हम आइ एकटा 600 संस्था बना कऽ हम एकटा दिल्लीके लोकके नहि सूचना दऽ पबै छी, एकटा भारतके तऽ दूरके बात छोड़ि दियौ। एकटा शहरमे कतेको संस्था भऽ गेल लेकिन शहरके लोकके नहि बुझा पाबि रहल छी। पता नहि की एकर उद्देश्य अछि। अन्तिम सवालके सर एकटा अपनेसँ अइ जे आइ मिथिलाके जे तमाम युवा वर्ग छथि हुनका यदि देखल जा रहल अइ सोशल मीडिया पर तऽ बुझना जाइत अछि जे जे आइके युवा वर्ग सेहो भ्रमित भऽ गेल छथि। ओ की शेयर करै छथि, कथीके फोटो खींचै छथि, कथी फेसबुक पर चढ़बै छथि, ई सबटा चीज जे देखऽवला छै से देखै छै आ निष्कर्ष इएह निकालै छै जे विश्व तऽ डिजिटल भऽ गेल लेकिन मिथिला अहू डिजिटलो दुनिआँमे आबि कऽ पाछुए रहि गेल। मिथिलाके युवा वर्ग एकर जे उचित फायदा छलै से नहि लऽ पाबि रहल छथि। हुनका अपने की सन्देश देबऽ चाहै छियनि? हम तऽ इएह सन्देश देबनि जे एहिमे हुनकर अहाँके माता पिताजी के किछु कमी रहि गेल छै। किछु जरूर, किएक तऽ जे कोनो चीज आइ हमरो सबके बाल बच्चा अछि, हमहूँ सब कोनो चीज एहन गलत होइया, बाबू की करै छी अहाँ, केना कऽ रहल छी, तऽ पूरा फोकस राखै छी अपना अहाँके धिया पुता पर। तहिना कियो के अहाँके पेरेंट्स छथि, अपना बच्चा के यदि नीक चीज सिखेथिन, अपना फैमिली के नीक चीज सिखेथिन, तऽ कखनो गलत चीज में अहाँके ओ नहि किछु भऽ सकै छै। आइ आइ अपनेके गामक लोक सेहो सुनता तऽ अपना ग्रामीणके अपने की संदेश देबऽ चाहै छियनि आइ? ग्रामीणके तऽ इएह हमसभ जते ग्रामीणसँ सीखने छी इएह कहब जे अखनो ग्रामीण किछु ग्रामीणोमे आब अहाँके एहन भऽ गेल है जे शहरी सिस्टम भऽ गेल बहुत किछु, तऽ से नहि कऽ कऽ पुनः जेना हमसभ पहिले छलहुँ तहिना अहाँके ओ सब जीवित राखैत सब पूरा संस्कार के जी, तऽ एहि तरह के हम गौआँ सबके दऽ रहल छियनि। संदेश दै छियनि। जी जी। Thank you sir, thank you. धन्यवाद, नमस्कार। हे सर्वज्ञानी मैथिल, आई अपने के अनंत सवाल के जवाब मिथिला टीवी अपने के समक्ष प्रस्तुत कलक। जाके कुल के जौन हैं ताके उपजत तौन, बाघ और बाज के शीशु के झपट सिखावत कौन। हे मैथिल, अर्थात आब समय के पुकार अछि जे एक भ जाओ, एक नेतृत्व के लेल बेशक चुनाव क लिअ, की पता अहीं मिथिला के नरेश कहलायब। अपनहि मिथिला के नरेश बनि जायब। मुदा आगू तऽ आउ, अपनेक इंतजार में अछि मिथिला टीवी। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.